हे सुंदर नारी, सुनू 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 ये नारी, हमरा आशीर्वाद से एहि बेर जरूर हैत अहाँके पारी। हाँ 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 हाँ। अरे हर साल अहाँ सीमन दियाबै छलियै तऽ पारा बच्चा होइ छल ने अहाँके म्हैस के, आ हमर भूत लगलियै हन, एहि बेर जरूर अहाँके हैत पारी। हाँ हाँ हाँ, अपना आशीर्वाद से दोसर के दहक पारी आ हमरा खुट्टा पर दऽ देला बौकी नारी। आय। बौकी नारी? हाँ। अरे उ तऽ बौकी छेबे छलै। बौकी छेबे छलै? हाँ। यानी कि तोरा पता छला पहले से? अरे केना नहीं पता रहते। अरे तोरी बहिन, अरे हो जब तोरा पता छला मौसा तब किया तू हमरा बौकी से मौगी से बियाह करा देला? त बौकी से नहीं कराइयो त सोच से करा दियो। हाँ? तू अपने छी बंठा, त बंठा के केहन लड़की मिलते सोच। उ त बुझी तोरा शुक्र हो जे मौसा तोरा बियाह करा देलको केना केना क के, नहीं त सरवा तोरा हरदी चुना लगती को, हरदी चुना लगे से त नीक न हो जे बौकी से बियाह करा देलियो। आइ त बौकी बौकी के हम कब तक झेलत रहबै, ओकरा कब आम त बचतै इमली, आइ ओकरा कब तक हम झेलबै की हका मौसा। अरे अब जे है जकरा से बियाह भेलो अब ओकरे जीवन साथ गुजार। अरे केना गुजार लियो ओकरा साथे जीवन? आइ एक त दान दहेज नै देलक, ऊपर से बौकी मौगी से बियाह करा देलक तू। आइ त तू हमरा की कहै छ? हैं? हमरा त बियाह शादी करबावे के रहे, बियाह शादी करबा दै छियै। ई बात हमरा के तू अपना ससुर के जाके न कह। हे ससुर के गेल चलिए कहै ले, ओकरा त झटका के टाल पर खूब उठा उठा बजार ली। यानी तू ससुराइरो पहुंच गेलही? तो चलिए नहीं। बुझी रे कपर जरुआ, हैं? केना केना क के बियाह के लिए त पेंग मारै छै, केना केना के चलै छै, बियाह शादी नहि चला करा दिलो त ससुराइरो में जाके तू घिनवा घिट क देली नै? करबे नै ससुराल में जाके। हाँ, तू यहाँ का मौका ओए बौकी मौगी के लोग हम केते दिन दिन काटिए केते दिन। तू यहाँ का ना गांव घर के लोग सब सुने यार हमरा सब उलन उपराग दे। तू यहाँ का रे तो मुंह से ना बौक छै, सुंदरता में कोनो कमी छै? हैं? हे सुंदर से थोड़बे हो जाए। आय हो शीशो के गाछ देखे जा कते सुंदर देखे में लागे छै, आय आ तोर में खोखला निकल जाय छै। ओइ लकड़ी के कोनो काज होय छै? तू यहाँ का से त नहीं होय छै, लेकिन आब जे भेलै से भेलै, भगवान के इहे मर्जी छलै, जे किस्मत में छलै से भेलौ, आब ओकरे लऽ के जीवन यापन कर। ओ यानी कि तू कुछ नहीं कह सके जा। हम कथी करबू? एक नंबर के खेला छिनरा छा तू। जा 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 हे। हर हमेशा तू उल्टा पुल्टा करत रह जा काज सबके। उल्टा पुल्टा काज भलाई के जमाने नहीं है। मागी छड़ी में लागल रह या हर हमेशा फोन पर। ए नारी अहाँ के हाथ सुंदर पारी बात करत रहता। उल्टा तोरा पुल्टा नीक बात नहीं त हर हर पचर गिरतो। देख देख। हेता त या गाछ के ठाई आम वाला इहे सब ठाई चक्कर में गिरतो। ककरो बियाह नहीं करावे छी, हैं? चार चार गो मसोमात रार पड़ल है, आ हमरा कते दिन से खुशामद करे, इहे सब चक्कर में अगुआ नहीं पड़ी बनी। हां, तू सब सब अगुआ के मिल के टकुआ घोपेला ए, खा जाइ छै। दोगला कुटना छ तू। एक नंबर के दोगला कुटना। बियाह नहीं छ, बियाह करा देता, ई दोगला कुटना भ गेलियै। भेलक नहीं? हैं? जा रहा है मौसा, इसका परिणाम आप भुगतिएगा। भाई जो आप भुगतिएगा, हम जा रहे हैं। सरवा कहीं के, हैं? देखियो तो यहाँ से एक तो बियाह शादी नहीं होय छला, केना केना क के झाँपि तोपि के केना के बियाह करा देली, बंठा के बियाह करा देली, आ ऊपर से हमरे आबे टकुआ घोपेला। ये चलते लोग कहे के जीव जी, लेकिन अगुआ कभी नहीं बनी, केकरो बियाह शादी नहीं कराबी। निकाल आता से, निकाल। ये ले जा, चल निकल जाओ हमरा घर से। चल अपना बाप के देखनी पड़ै है, ओतै जिंदगी अपन बिताई है। चल ये बहिनी। ए, ये। कपार है कपार है, ईटा उठा, कपार है। है रे देबो कपार। तोरी बहिनी, तोरा से बियाह केलौ कहलौ नीक जकाँ हमर जिंदगी कटत, औके पौके हमरा कपार में सटि गेलै, आ तोरा हम अपना घर में राखबौ। हे रे रे रे। हे रे रे, बजबे, बजबे, हे रे रे। ई टालो के कपार फोड़ देबौ तोरा, नहीं तो निकल जो आपस में, निकल जो। तोरा बापो लग गेलियौ, हम अपना मौसो लग गेलियै, दुनू में से कोई नहीं रिक्स ले है कन की केना हेतै। तै दुआरे हौ, कोई नहीं रिक्स लेलकै त हमहूँ रिक्स ले लेबै। चल निकाल हमरा घर से। निकाल आके। निकाल। चल चल निकाल आता से। नहीं, नहीं, घर में, नहीं, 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 कर दे बोल, नहीं, नहीं, नहीं। चल निकल जाओ आता से। भागला कि नहीं? ईटा लोग के कपार हम फाड़ दे। के पूछे छा? गेल साला के जान के जापा। औकी बौकी हमरा कपार में बैठ गेल छा। हैं? बुझक त गांव समाज के लोग सब बाप रे बाप बुझल हेतै त की कहैत हेतै? हैं? की कहैत हेतै? ई त उएह वाला बात भऽ गेलै, मुँह कान सुनरी आ चल छुछुनरी। हैं? तोरी बहिनी देखे सुने में नहीं लागे है ई बौकी है, लेकिन बाजे है तकर बाद पता चले है बौकी है। हैं? जो जो भाई जान के जपाल तक कम से कम गेल से बौक बता। हैं? अब हम अपने से बियाह करबे नीक। बाहर निकलू ना। हैं? अहाँ हमरा तऽ किया बजा के लऽ एलहुँ? लोग सब देखते तऽ की कहते कि शादी राम घर जोड़े जी ई गाछी में मौगी के लऽ के की कर रहल है? माने अभी लोग सब देखते तऽ कहते शादी राम घर जोड़ा जी की कर रहल है? आ जे दिना इष्ट लड़बै छलै हमरा तै दिना नहि देखै छलै लोग सब। बदल खसल तोरा कोर फुटवा नहीं तर हमर बियाह भेल तोहू से तू छोटा छोटी करा के हमरा तोरी बहिनी केना भऽ गेलै आँय? हम कुछो नहीं सुनै छी तू हमरा से बियाह कर आब। जा जा जा, बियाह केना करबी? हम व्यवस्थित आदमी छी, एखन केना बियाह हम कऽ सकै छियै? हमरा गाँवमे नाम चलै है कन कि शादी राम घर जोड़े जी है कन, लोकके शादी लगाबै छियै, सारी शादी तोड़ै छियै। आँय, तऽ केना हम बियाह कऽ लियै तोरा से? तऽ तू शादी लगबै छै, शादी जोड़ै छै, हमर की होतै? हम कहाँ जाउ मुँह काला करा के? से बात तू ठीके कहै छी, से बात तू ठीके कहै छी। हाँ हाँ, साढ़ू के हमर बेटा है कन एकटा चूना लाल, ओकरा दिल पर लागल है छुरी, ओकरा बौकी मिलल है कुड़ी, ओकरा हम ओकरे से बियाह करा दै छियो। ओकरा से अहाँ बियाह करा दे तो हमरा रखतै? अरे हगले गारे उ रखतै। अरे मर्दावा, आई बच्चा के की होतै? आँ? अरे बच्चा के की होतै? जकरा से बियाह होतै उ बच्चा के उ पालतै पोसतै। माने कि बच्चा तोहर पोसतै उ? हाँ, एकरे ना कहै छै कलयुग। आइ काल्हि के एकटा कहावत छै कि पूजा से पहिले प्रसादी बटाता आ केहू के माल केहू खा जाता। एगो कहावत छै, किस्मत में घसल छौ रोड़ा तऽ बाप के जलुआ खेबे बड़न पकौड़ा, से है हमर हाल है। आय एगो बियाहो केलहुँ, उहो कनिया हमरा बौकी टकरा गेल। आय ओकरो मारि पीट के बेला देलियै। चाहलहुँ दोसरा बियाह करी तऽ गाँव घर के लोक सबके सबके कहलियै, हाथ गोर पकड़लियै, कहलियै हौ भाई साहब हमरा बियाह करा दे, हमरा बियाह करा दे। लोक सब कहलकै कि रौ तोरा लेल लड़की कतौ पड़ल छै जे तोरा बियाह करा दियौ। आँय लोक सब हमर बात के टारि देलकै। अब की करियै हमहूँ? आँय हैया भैंसी चरा रहल छी, 12 दिन के बाद नहि रहै छी बौआ, की करू? केकरा कहियै के पतियेतै? जकरे कहबै सएह लतियेतै। आँय अब हमरा किस्मत में लिखले नहि छै बियाह, तऽ हम की कऽ सकै छियै? की रे बौआ, तू केतबो केकरो कुछो कभी ना तऽ कोई ने तोरा साथ देतौ, आखिर तोहर मौसे तोरा साथ देतौ। फेक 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 तू एला, तोरा हम जखने जखने हम देखै छी तखने हमरा पारा गरम भऽ जाइया। देखी, देखी। तू हमरा नजर से दूर चलि जा। रे तू हमर अपन आदमी छी, आँय? हम तोरे भलाई के लेल एलियो हन तोरा लगन। तू हमरा लेल की भलाई सोचबा? आँय? एक बेर तऽ हमरा बौकी से बियाह करा देला, अब की चाहै छक नेंगरी से बियाह करा देबा? अरे नेंगरी से कहीं थोड़ी करा दियो, लड़की कोनो देखे सुने में खराब छलै कन, कते सुंदर छलै, इहे ने कि ओकर गला नहीं फूटल छलै कन, बौक छलै नहीं बाजै है तऽ छलै। उहे ने प्रॉब्लम भेलै बा। आँय? अगर गला फूटल रहते तऽ ओकरा रखतियै ना, जे नहीं गला से आवाज फ्रेश बाजै छलै तें हम ओकरा बेला देलियै ना। आँय? ठीक है, तू अभी तक तू गरमेले छी हमरा पर। गरमेले नहीं रह भाई, तू तऽ हमरा नजर से दूर चलि जा मौसा। अरे देखा, एकटा तोरा हम देखते लड़की माथा देखने हमर छलियो तोरा लेल, लड़की- ताहि दुआरे हम आयल छलियो। लड़की देखने छला? हाँ। मौसा तऽ बैसा ना, बैसा ना। जा, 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 देखी, देखी। आब आब केना, आब केना ने बैसा, कभी, बैसा। आब केना ने कभी बैसेला, आँय? मौसा, कहलिया कि के चला ना घरे पर चलता, पनीर मांगेतियै, पनीर आ मटर रहितै बढ़िया जकाँ एकदम। नहीं, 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 तोरा हमरा स्वागत घर पर जाय के लेल समय नहीं छौ हमरा पास, बुझली? जा जा रे, दूर बा। तोरा से तऽ हमरा महीसो ने एकटा सम्हरै हौ कन। नहीं मौसा, तऽ ई- बहू केना सम्हरतौ? सम्हारतै ने, सम्हारि लेबै ओकरा, सम्हारे के की जरूरी छै? आ चल चल चल। चढ़तै, तू छोड़ दही ने एकरा। आ जा, चढ़तै, आ, हाँ, चल, मौसा, चल, चल। तू आगे बात बाज। चढ़। तू आगे बात बाज। हाँ हाँ, ये, जा जा। ये, जो जो रेख गान तू पहिले छोड़ पहिले दे, छोड़ रेख दे, छोड़ दे। छोड़ दा। चढ़ मौसा, ना, तू चढ़। हमरा की कहै छला? कहाँ कहाँ कहलियो। लड़की तऽ कहै छला? हाँ, हाँ। हाँ, बाजा बाजा। एकटा लड़की है कन। हाँ। ई बजबो करे है, गेबो करे है, नचबो करे है, चलबो करे है। से बात छै? हाँ, एक नंबर लड़की है कन। जाय हो मौसा, जाय हो, जाय हो, जाय हो। एहे मौसा, हमरा बियाह करा दे, बियाह करा दे। जनैते खरकट्टल गानि वाला आदमी पानि के तलाश में रहै छै, तनैते हम बहू के तलाश में छी। बेलल्ला भेल मौसा, अब तू यहाँ छ जे हमर जिंदगी झंड से बचा सकै छ, बचा ले मौसा। बुझही कि बौआ तोहर बियाह भऽ गेलो। बियाह भऽ गेलै? हाँ। जाय हो, जाय हो, जाय हो मौसा, जाय हो, जाय हो मौसा। हाँ। कहिया करा देबह तब? कहा? अरे कहिया करा देबो? आइ करा देबो, और कहिया करा देबो? कहलिया कि हाँ। लड़की तंदुरुस्त है ना? अरे एकदम तंदुरुस्त लड़की है कन, ओहिमे कोनो दिक्कत नहीं है। कोनो नहीं ने दिक्कत है? नहीं। देखला मौसा, तीन टा चीज सही रहबाक चाही, मुंह, आँख और कान, ई तीनू तंदुरुस्त रहते तऽ बुझा हम झेले ला तैयार छी। तीने टा चीज ना? हाँ। आरो कोनो फॉल्ट नहीं ना? अरे कोनो फॉल्ट नहीं, कनी मनी रहबो करते तऽ चलते। तब से याद रखिया बौआ, मुंह से मतलब बोले वाली चाहिए, आँख से देखे वाली चाहिए, कान से सुने वाली सुने वाली चाहिए। चाहिए। आ हाँ। तेसर चौथा कोनो पचमा रहते कोनो फॉल्ट, कोई दिक्कत नहीं। कोनो दिक्कत नहीं। आइ हो पिलुआ वाला बैगन लोग खाए कि नहीं? आँय? जते दूर पिलुआ लागल रहे ओते दूर खोद दे है आ बैगन के तरकारी बना के खा ले। हाँ, खा ले कि नहीं? से तऽ खा आ ले। कनी मनी फॉल्टे रहते तऽ हम झेल लेबै अपन। तऽ ठीक की? हो, तोरा हम आइ के आइ बियाह करा दै छियौ।